कतऽ गेलखिन हँ, नहि खाना खेलखिन, नहि किछु। किछु भी हम कहै छियै तऽ पता नहि हुनका की भऽ जाइ छै, देखैए नहि चाहै छथिन हमरा। हम की करियै, हमरा किछु नहि फुरा रहल। कहाँ आबै छथिन? पीछे आबियो गेलै। नहि, कतऽ गेलखिन? जे कि किछु कहै छियै कि तामसे चढ़ि जाइ छै। टोकबो करै छियै, किछु भी कहै छियै तऽ की भऽ जाइ छै। नहि खाइ नहि गेलखिन। जे कि हम कहै छियै कि तमसाइए लागै छै। खाइयो लेल कहै छियै तऽ नहि कोनो खायके ठिकाना, नहि कोनो आबैके ठिकाना, कोनो चीजके अथिए नहि छै। एलियै गेलखिन, नहि कोनो खायके ठिकाना, नहि कोनो किछुके ठिकाना। आ जाके हम किछु कहै छियै कि तमसाइए लागै छै। एलियै। देखै छियै। पता नहि कतऽ गेलखिन, नहि गेलखिन। नहि कोनो नहायके, नहि कोनो खायके, कोनो चीजके ठीके नहि छै। जेकि हम किछु कहै छियै, टोकबो करै छियै। अहाँ सबके फेर से देखावे जा रहल छी। फेर देखियौ, आर्टिस्ट अपना मूड में जा और इहो आर्टिस्ट मूड में। चलू, देखाबै छी। स्टार्ट। पता नहि कतऽ गेलखिन। नहि कोनो नहायके ठीक, नहि कोनो खायके ठीक, कोनो चीजके ठीके नहि रहै छै। आ जेकि हम किछु कहै छियै कि हमरे ऊपर बस पकिया उठै छै। एलियै। एक बात कहू, अहाँके नहि कोनो नहायके ठीक रहैए, नहि कोनो खायके ठीक, मतलब अहाँ की चाहै छी? देखिए गाइस, अभी शूट हो रहा था और हमारे जो ये आर्टिस्ट हैं, बार बार मूड अपना चेंज कर लेता था, मतलब हंस देता था, हो नहीं पा रहा था। लगभग 4-5 कट हुआ है। और देखिए, इस कलाकार को भी परेशानी हो गया, डायरेक्टर साहब को भी दिमाग खराब हो गया और हमको जो हुआ सो तो होबे किया है, समझ में नहीं आ रहा है। और देखिए, कुछ अगर आप कहिए तो क्यों हंस रहे थे? पता नहीं, हंसी लग जाए। ए, जैसे कुछ होगा ना मन में या नहीं। अब देखिए, इसको कुछ नहीं पता है, अब क्या मन में है, हमको भी कुछ नहीं पता है, तो आगे दिखाएंगे इसी तरह से। कालू नहीं काल मैथिली के शूटिंग हो रहल छै, हिंदी में भाषण दऽ रहल छै ने। अरे, ब्लॉग है, चलेगा, दर्शक सब जानता है, मैथिली हिंदी सब ठीक है।